मिता। हाँ। बुझाइ अहाँके दिमाग सतिया गेल हब। हमर दिमाग सठिया गेल मिता? हाँ। केना के? कते बढ़िया पढ़ी लिखी छलै, ई झुट्टे फूसे के प्यार के चक्कर में पड़ल छी अहाँ। झुट्टो फुसो के प्यार बुझाइ अहाँके मिता? एगो बात कहू तऽ? कहू तऽ। दुनिया में एगो काजले है लड़की है, आरो लड़की है ने? यो मिता, आरो लड़की तऽ बहुत है, लेकिन काजल सन नहीं है। काजल अही में नहीं, आँखे में नहीं, हर अंग अंग में हमरा बैसल है। आपके प्यार के चक्कर में हमरो पढ़ाई दिने दिने चौपट हो जाए। यो मिता, नहीं हो तो चौपट। अखिनता तो अपना सबके खाए पिए के उमेर है, खेलाए के उमेर है, प्यार करे के उमेर है अपना सबके। मिता, प्यार के चक्कर में नहीं पड़ू, घरों के काम देखियो ना, पढ़ाई लिखाई करू ना। यो मिता, अहाँ अभी नहीं बुझबै, अहाँ जब बुझे वाला होब तो अपने बुझ जाए। चलू अभी छी खेत में से। होते चलू। कतऽ गे? ए हे, रुकू ना। आइयो, कैला एते भाव खाइ छियै? भाव नहीं खैते ता आ पहले अपन औकात देख तब बात करिए हमरा से। आइयो, एहिमे औकात के कोन बात है? सब दिन आदमी एके रंग रही है, आ प्यार में औकात देखल जाय है, से कहू तऽ हमरा। गई दीदी, केकरा से मोह लगबै छी? चल अपना सब। ए, रुकू ना। पिता, हम कहै छी अहाँ सब के चक्कर में नहीं पड़ू, ओना एक दिन पिताई खाइब अहाँ। गई दीदी, चल ना, कते लेट होई। सुनू ना यौ, एक बाजी तऽ सुनू हमर बात। देख, तोरा एक बात कहै छौ तऽ तोरा समझ में नहीं आबै हौ। जेब में देख तब फूटी कौड़ी नहीं आबै छै हमरा से प्यार करेला। तोरा मालूम हो हमर पॉकेट खर्चा महीना के 10,000 है, आ जै दिन तोरा जेबी में चलि एतौ ओते पैसा ना, वही दिन तू हमरा से बात करी। आ आइ के बाद तू अपन ई मनहूस शकल हमरा नहीं देखे। चल फुट ऐसा। मिता, गिर पर ले उठू उठू। मिता, आइ मुँह पुता से रुकि गेल, ओना मुँह तऽ थुआ थुआ भऽ जेता। अहाँ नहीं बुझबै मिता, उ मारबो केलकिए ना तो ओकरा हाथ में प्यारे छलैया, मारबो केलकै तऽ हमरा चोट नहीं लागल ग मिता, सही में कहै छी। आ मिता, अहाँ एहन बात सब केला बजै छी? उ 10,000 के बात केलकी ना मिता? हाँ। 10,000 के लागी हमरा कही जइहा तोरा पॉकेट में, तू तहिया बात करिहे। हम 10,000 कथी, हम 20,000 उपाय कऽ कऽ आ ओकर घमंड के नहीं तोड़ देली तऽ हमरो नाम अर्जुन नहीं मिता। ए, चलू। चलू चलू। हम एगो दूगो फोटो खींच कऽ बढ़िया बढ़िया फेसबुक पर धरऽ पड़तै तब वायरल होतै। आब फोटो घिचा गेलै, आब एकरा से बढ़िया जखन एडिट कऽ लै छियै, कनिका क्वालिटी बढ़ा दै छियै 1080, आ ओकर बाद अपलोड करै फेसबुक। कनिया। हाँ भैया। मोबाइल खराब भऽ गेलो? हाँ। मोबाइल कैला खराब हेतै भैया? 40,000 के मोबाइल है, कोनो थोड़ी फकटिया 10,000 वाला मोबाइल है। तऽ टावर नहि पकड़ै छै, खने ऊपर लऽ जाइ छै खने नीचा लऽ अबै छै, कथी करै छला ई? भैया, ई नहीं बुझतू हुन, सेल्फी खींचै छलियै, फेसबुक पर पोस्ट करबै यौ। ए, सेल्फी खींचै छला? हाँ, बैसतू ने भैया। बैसब की, कनी काम से आयल छलियै तोरा लग। कोन काम कहतू ना? ए, हॉस्पिटल में जरूरी है की, ओही के लेल 10,000 चाही। अच्छा भैया, ई तऽ आबैये ले लेट कऽ देलखिन ग। आधा घंटा पहिले आयल रहितियै तऽ पैसा भऽ जतियै। हाथ में रहै 50,000 टका, ब्याज पे लगा देलियै यौ। ई आधा घंटा पहिने केला लगा देली? आधा घंटा बाद में लगैतियै तऽ नहि होइतै। बुझाइए भैया, अहूँके नसीब फुटले यऽ। हम पैसा के भाँज करै छी, आ भाँज भऽ जेतै पैसा के तऽ एकरा खबर करबै। कनी कोशिश करबे करियै आँय। हो तऽ कोशिश करबै। होते होते, ला ला। दीदी, मम्मी आयल हो तो नहीं तो बहुते पीते, तो बहुते बसत अपना। भाग, केला पीते? हाँ, बिना पूछ के गेल छली से। सबटा तुलसी सब सुखा गेलै पानि बिनु। हे हेमा मालिन सब एते या तऽ पहिला आय। जल्दी एबे कि नहि? आ ना। कथी? आइ गे, तोरा दुनू के हम कथी बुझाइ छियौ? अंगना घर में हम मूर्ख छियै, पागल छियै? कथी भेलो से? तोरा दुनू के जे कहना छलियो गा, घर में बर्तन पड़ल से सेटा धोइ माजि ले, तऽ तू सब कथी केलही? आ गेल छली कतऽ दुनू के दुनू? कहाँ कतौ गेल छलियै? तऽ कतऽ गेल छली आ कथी करे गेल छली? गेल छली खेत ल, खेरही के रखवारी कर। उ खेरही ल गेल छलियै गा, खेरही ल। हमहूँ तऽ गाछ ओहि पार छलियै, कहाँ तोरा दुनू के हम देखलियो? तू चल जो, बर्तन सब धोगा आ तू दुआरा बाहर के जो, जो ना, जाइ छी ना। ई तऽ और धम चक्कर कहीं का भैंस भैंस भऽ गेलै खाइत खाइत। कथी भेलो, केला रुकि गेलियै? आइ कथी कहियो रे मिता, हमरा बहुते टेंशन भऽ गेलो। टेंशन कथी के हौ? चैलेंज तऽ एक्सेप्ट कऽ लेलियै, आ पूरा केना के होतै से हम सोचै छी। मिता, हमरा दिमाग में एगो उपाय एलै। कोन उपाय? एने आउ, कहै छी कान लाउ। हो। हाँ। चल चल चल। चल। काकी, बिजली काकी, सुनू ना। हाँ बौआ, कथी भेल? हमर बाबू कहलक जे 10,000 रुपया दिअ, बहुते इमरजेंसी है, दियौ तऽ। ए 10,000 ना? हाँ। हाँ, हम ढौआ ओरिया के रखने छी अहाँके बाबू के दैया खातिर। न न आबै छी हम। जाओ ले ले आओ। हाँ, हाँ। तिनका जल्दी लऽ के आओ। कोन पैसा रखने बाबू के 10,000 रुपया? अरे हम चलि लिअ, 10,000 रुपया तऽ मिल तऽ जतै। दूने जल्दी चाची। हाँ, लिअ, लिअ, लिअ। लिअ, भना अहाँ चलि ना तऽ हमरा अहाँके घरे जाय। हाँ, लाउ ना, लाउ ना। लिअ। लिए तऽ जाइ छी। होते भैया के कहि देब। होतै होतै। लिअ, जाउ बौआ। कते ढील भऽ गेलौ भुंटी गे, नहाय नहि छी तू? नहाय छियै तब भऽ जाइ। कते लीक होइ एकरा बाउ। निकाल निकाल दे न, मारै छी। हम के छी? के छी? हम के छी कहू ना। है पहिले आँख पर से हाथ तऽ हटाओ। नहीं, गेस करू ना हम के छी। कछी हाथ हटाओ तऽ नहीं सुन। हे हाय। अरे तोर हिम्मत केहन भेलो हमर आँख बंद करे के रे? केना भेलै या जेना होइके चाही। ओहि दिना हमरा पैसा के चैलेंज कैले रहली ना, लू 10,000 पूरा पूरी। आ तऽ प्यार एक्सेप्ट करबी ना? रे ओहि दिन तऽ हम तोरा मजाक में कहलियो आ तू दिल पर लऽ लेले, ताहिमे हमर गलती नहीं तोहर गलती हो। आयौ, एहने एहने मजाक होइ है केकरो दिल से खेलवाड़ करे के। अहाँ के दिल से खेलवाड़ कर ना कोई, तब अहाँ के बुझात प्यार कोन चीज है। आ बेसी लैंग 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 नहीं करू, प्यार एक्सेप्ट कर लू। ए जबरदस्ती चली के? ओहि दिना अहाँ जे कहैत रही हमर औकात अहाँ के बराबर न है, तऽ आइ एक बराबर भऽ गेलै ना हमर औकात। जे बात तोरा दिमाग में हो ना उ चीज अपना दिमाग से हटा ले, ई चीज कहियो भी नहीं भऽ सकी हो। हम करबो प्यार उहो तोरे से, हाँ? और आइ के बाद हमर पीछा कर रहा है तू छोड़ दे, बुझले? चल निकल अतः से। बाउ, अब 10,000 रुपया के लागी तऽ हम मारि खाइ नहीं सकबै। सिलोटा में लगा के छोड़ दे सब, खाली मसाला पीस ले आ धो के नहीं राखे, ओहिनाते छोड़ दे हमरा भरे से। कोन चीज पीस के होते खायल? कि मम्मी? हाँ, कथी भेलो? उ अर्जुन छड़ा नहीं है से बड़ परेशान करत रही है, आ उ पैसा लगैली 10,000 हमरा घुमबै ला कि हम तोरा से प्यार करै छी। आय से बात है, ओइ छोरा के एते औकात आय जे का नून मांगला तेल मांगे हमरा घरे आवे है आ तोरा 10,000 लगा घुमबै है। तू मसला पीस तो हम आबै छोरा घरे से, तू मसला पीस आ गए भात गिल भ जतो, भात पसा ले तो हम आबै छियो। भैया। हाँ, की भेल? की नहीं भए गेलै से पूछतू? हैं? एकटा बात कहथिन तऽ। की? 10,000 टका जे हमरा से कर्जा मांगे लेल रहथिन, की कहलखिन अपना बेटा के हमरा बेटी के घुमबै ले? तो हमरा उस दिन पाई देला से कहता, कहो हमरा हाथ में पाइये नहीं है, बोलू तो 50,000 हम दोसर के दऽ देलिए। आय, आ ओहि दिना जे बेटा के जे पैसा लिए पठाना छलखिन से? बेटा के हम पठेलिए ढोवा लावा लागे। तऽ नहीं। अरे बा तो हमरा केला नहीं है पाई, हम बेटा के केला पठेबे ढोवा लागे? इहो कहना रहती ना जे ढोवा ओरिया के राखि दै ले, तऽ हम ओरिया के राखि देना छलिए ग। आ एकर बेटा गेलै जे हमर बाबू कहलको 10,000 टका दै ले, तऽ हम हाँ। देलिए ग। 10,000 रुपया ओकरा दऽ देलहो? हाँ, देलिए अर्जुन के हम। आ वएह 10,000 टका लऽ के हमरा बेटी के कथी मार्केट घुमौतै? आँय? अब भेटलो हँ कतऽ? कतऽ है उ? है कतऽ? हमरा की जान गेलियै ओकर बेटा कतऽ है? हमरा बेटी सब हमरा कहलक ग। अच्छा तो जा कन्या, अपना घरे जा, हम समझा दै छी। अइलै तऽ पुछथुन तऽ अपना बेटा सँ, देली कि नहि ओकरा 10,000 रुपया ढौआ हमे? अरे? आँय, देलियौ कि नहि? 10,000 लेलही? क्या है दिए के छलियो बिसरि गेल। दिया के छलियो बिसरि गेल। हाँ। तो पैसा लाबऽ गेलही कैला? तोरा हम कहने रहियो हमरा पाई मांगि के आनि दे। ला मार, पैसा ला मार। कते छी लेने? 10,000 है तऽ कते है? 4 6 8 10 उठेने नहीं छै ने? हाँ। अच्छा ठीक है। हाँ ली अपन पैसा ली ला। चाची जा। एगो दू दे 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 वो दे। तोरा चल। थुर थुर कोई हो दे दे ले मारे रहो। फिर अनजान का नहीं। फिर कभी हम नहीं। हैं नहीं। थुर कहीं के नहीं थे।